आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। अहाँक तऽ मालूम अछि कि हमरा सब अखन जकरिया के पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक अध्ययनक आरंभ हमरा सब प्रथम अध्याय के 17 पदक पढ़ि कऽ कऽ रहल छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ खोलि कऽ देखियौक आ पुनः सोर पारि कऽ कहियौक जे सेनाक यहोवाक एना कहैत छथि, हमर नगर पुनः नीक वस्तु सँ भरि जायत और यहोवा पुनः सिय्योनक शांति देताह और यरूशलेमक पुनः अपन ठहरौतथि। जकरियाक पोथी 1 अध्याय तकर 17 पद एहि बातक बखान करैत अछि। ई भविष्य में ताकैत छथि जाहि सँ ई लोक सब ई देख सकैत जे ओ सब अबैया छथि, अर्थात प्रभुक पवित्र लोक आबि रहल छथि। जँ अहाँक मान लियौ पैर में, माथ पर, पेट में कतौ दर्द अछि तऽ ओतऽ अपन हाथ विश्वास कऽ कऽ राखि लियौक, जाहि सँ परमेश्वर अहाँके बातक सुनि कऽ, अहाँके पवित्रता के जानि कऽ, अहाँक विश्वासक बुझि कऽ अहाँक चंगाई प्रदान करतथि। परमेश्वरक इच्छा आ योजना में काजक कऽ रहल छथि आ जे बात निकट भविष्य में होमयवला अछि। हमरा विश्वासीक लेल आइ किछु बाजऽ दिअ कि अहाँ वा हम किछु एहन कऽ रहल छी जाहि बातक अनंत कालक लेल महत्व अछि। हमरा लोकनि परमेश्वरक लेल की कऽ रहलहुँ हेँ एहि बातक ऊपर कने ध्यान दियौक। अहाँ आइ की कऽ रहलहुँ हेँ तकरा ऊपर कने ध्यान दियौक। ओहि बातक महत्व बड कीमत राखैत अछि, अर्थात ओहि बातक बड महत्व अछि। अहाँ अपन कीमती कालक अनेरे किएक बर्बाद कऽ रहलहुँ हेँ तकरा बात की होइत? 100 बरखक बाद की होइत? लाखों बरखक बाद की होइत? तकर की कीमत होइत? की वास्तव में अहाँ वा हम अनंत कालक इजोत में काज कऽ रहल छी? हमरा सब एहि बातक मोन में राखब, एहि बातक ऊपर विचार करब। 4टा सिंहक दर्शन। और ई एहिठाम दोसर दर्शन अछि जाहि दर्शनक जकरिया देवल गेल छनि, अर्थात जाहि दर्शनक जकरिया के देवल गेल रहनि। आ पुनः जहन हम आँखि उठौलहुँ हैं तऽ की देखलहुँ कि 4टा सिंह अछि। आ तहन जे 2टा हमरा सँ कथा करैत छलाह, अर्थात जे दूत हमरा सँ कथा करैत छलाह, हुनका सँ हम पुछलियनि, ई की अछि? ओ हमरा सँ बजलाह, ई ओ सिंह अछि जे सब यहूदा, इसराइल और यरूशलेमक तितर बितर कयने छैक। जकरियाक पोथी तकर 1 अध्याय 18 पद आ 19 पद एहि बातक बताबैत अछि। हमर विचार में, अर्थात हम विचार करै छी जे ई 4टा सिंह, अर्थात ई 4टा सिंहक दर्शन एके दर्शनक कहैत अछि और 4 कमारक दर्शन एकटा अलग दर्शन अछि। बेसी व्याख्याता सब ओहि दर्शनक जोड़, अर्थात ओहि दर्शनक जोड़ क के एके दर्शनक रूप में देखैत छथि, मुदा हम एहि बातक ओहि तरह नहि बताबै छी आ नहि सेहो मानै छी। जकरिया 4टा सिंहक देखैत छथि और यह 4टा सिंह यरूशलेम और यहूदा के तितर बितर कऽ देने रहैक और ये दोनों गणराजक अर्थात यहूदा और इसराइली के तितर बितर कऽ देने छलैक। एहि बातक हमरा लोकनि इतिहासक पोथी के वृत्तांत में पाबै छी। एकटा सिंह गैर यहूदी प्रशासकक प्रतिनिधित्व करैत अछि। हमरा सब एहि बातक दानियलक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 24 पद में पाबै छी और एहि बातक हमरा लोकनि राजाक सिंहक रूप में देखै छी जे 10टा सिंह राजाक प्रतिनिधित्व करैत अछि आ जे सब उदित होमय वाला छलाह। और पुनः प्रकाशनक पोथी तकर 17 अध्याय के 12 पद में हमरा लोकनि एहि बातक पाबै छी। आ जे 10टा सिंह देखावल गेल छल ओ 10टा राजा छलाह और ओ सब अखन धरि कोनो राजाक नहि पौने रहैत, मुदा ओ शक्ति प्राप्त कयलाह आ लगभग 1 घंटाक लेल पशु सँ हम विचार करैत छी जे एहि सबटा बातक आर दोसर कोन अनुच्छेद में पावल जा सकलो हैं या एहि सबटा बातक आर दोसर कोन अनुच्छेद में पावल जा सकै छै। और ई सिंह विश्व शक्ति के विषय में सेहो बताबैत अछि जे गैर यहूदी राष्ट्रक विषय में गप करैत अछि। एतद जकरिया जाय 4 सिंह के देखैत छथि ओ 4 गैर यहूदी विश्व शक्ति के परिचायक थिक। ध्यान दियौक, जकरिया जाय 4टा सिंह के देखैत छथि ओ 4टा गैर यहूदी विश्वक शक्ति के परिचायक थिक। बड़ बढ़िया, ओ सब के छथि? 4टा गैर यहूदी शक्ति जे इसराइलक तितर बितर कऽ देने रहैक, ओ सब छलाह बेबीलोन, मीडिया, पर्सिया, ग्रीक आर रोमी। रुचिकर बात तऽ ई अछि जे परमेश्वर एहि बातक आगाँक वचन में स्पष्ट कऽ दैत छथि और आगाँ एहि 4टा सिंहक विषय में बखान मिलैत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी 4टा कमारक दर्शन। हमरा सभक पाठ्यक्रम में सँ ओ सब कमार कहाबैत छथि, मुदा ओ सब तऽ बड़ कलाकारी अर्थात कलाबाज छलाह आ कलाक काज ओ सब करैत छलखिन। अर्थात दोसर गप में ओ सब बड़ नीक कलाकार रहैत बा हुनका सभक एहन अहाँ बाजि सकलहुँ हैं को सब लोहार सेहो बाजल जा सकैत छथि, किएक तऽ ओ सब एकटा प्रशिक्षित कामगार होइत छथि। अब हमरा सब एहि बातक आर 21 पद में देखैत छी। आ फेनु हमरा यहोवा 4टा लोहारक देखौलथि आ तहन हम पुछलियनि जे ई सब की करबाक लेल आयल छथि। ओ बजलाह, ई तऽ वह सिंह अछि जे सब यहूदाक एहन तितर बितर कयलाह जे केओ सिर नहि उठा सकलथि, मुदा ई सब हुनका भगेबाक लेल और ओहि जातिक सिंहक काट देबाक लेल आयल छथि जे यहूदाक देशक तितर बितर करबाक लेल हुनका विरोध अपन अपन सिंह उठौने छलाह। जकरियाक पोथी तकर 1 अध्याय तकर 20 पद आ 21 पद में एहि बातक बाजल गेल अछि। आ तहन ओ बजलाह जे ई सब की करबाक लेल आयल छथि? ई तऽ अछि एहिठाम ई बुद्धिमत्तापूर्ण कामगार सब एहिठाम की कऽ रहल छथि? हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि बहुत बेर मनुख स्वयं के बहुत बेसी बुधियार बुझैत छथि, मुदा सही अर्थ में परमेश्वरक नजर में ओ बुधियार नहि छथि। आर ओ बजलाह, ई सब तऽ वएह छथि जे सब यहूदा के तितर बितर कऽ देने अछि, जाहि सँ केओ अपन मूढ़ शक्ति में एहि बातक नहि उठा सकैत छथि। मुदा ई सब तऽ डेरा देने छलनि, ओ सब तऽ गैर यहूदी के सिंह के काट कऽ हटा देबाक लेल आयल छलाह, किएक तऽ ओ सब अपन सिंह के उठा कऽ अर्थात यहूदा के तितर बितर कऽ देने रहैत। ई तऽ बिनु कोनो शक के हमरा लोकनि पवित्र पोथी में सत्यापित होइत देखै छी। अर्थात ई बड़ कीमती भविष्यवाणी थीक, जाहि बातक हमरा सब एहिठाम पवित्र पोथी में देखलहुँ हैं। श्रोता मित्र, ओ चारिटा लोहार सब के छथि? ध्यान दियौक, ओ चारिटा लोहार सब के छथि, जाहि चारिटा लोहार के ओ अपन दर्शन में देख रहल छथि। एहि संबंध में बहुते प्रकारक राय बनैत अछि वा आबैत अछि। महान विद्वान आर एहि कालक के अहाँ मानि सकैत छी जे बहुत नीक अलौकिक संकेतक चिन्ह मानैत छथि, जाहि बातक प्रयोग परमेश्वरक लोक कऽ रहल छथि वा परमेश्वर कहने छथिन। बड बढ़िया, मुदा हम एहि बातक ऊपर सहज अपन मंतव्य नहि दैत छी। लोहार सब कलाकार और कामगार छथि जे किछु बताबैत छथि वा किछु बनाबैत छथि, मुदा हम एकटा आर दोसर विद्वान जे प्रभु के पोथी के महान जानकार छथि हुनक विषय में अहाँक लग में हुनक अभिव्यक्ति के आनि रहल छी, जाहि बातक हम सही मानै छी। आ जहन ई चारिटा सिंह संसारक के चारि महाशक्ति के चिन्ह अछि और ई गैर यहूदी कालक अछि और ई चारो लोहार आवश्यक चारि शक्ति के विषय में अछि जे ओहि शक्ति के प्रदत्त इच्छा के प्रयुक्त करैत छथि और राष्ट्र के शक्ति के प्रदर्शन सेहो अछि। दानियल भविष्यवक्ताक रूप में एहि बातक इजोत में अहाँ देख सकैत छी, महान भविष्यवाणी के देखल जा सकैत ओहिठाम। आब तऽ गैर यहूदी के काल अछि। दानियलक पोथी तकर दोसर अध्याय 31 पद सँ लऽ कऽ 45 पद धरि आ तकरा बाद 7 अध्याय के 2 पद सँ लऽ कऽ 13 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। और ओ 3टा सिंह एहि बातक भविष्यवाणी करैत अछि, तकर अहाँ देख सकलहुँ भजनक पोथी तकर 2 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि। पहिल सिंह अछि बेबीलोन, तकरा बाद ओ 2 पसरियाक विषय में बताबैत अछि जे बात मेदो पर्सियाक विषय में देखावल गेल अछि। ई छल दोसर सिंह। और एहि तरह चारे सिंहक देखावल जा सकैछ, किएक तऽ यीशु तऽ राजाक राजा और प्रभुक प्रभु छथि, अर्थात समस्त राजाक ऊपर राजा आ समस्त प्रभुक ऊपर प्रभु छथि। प्रकाशनक पोथी तकर 19 अध्याय के पद 16 में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। रुचिकर बात तऽ ई अछि जे जौं अहाँ रोमी के इतिहासक पढ़ब तऽ ई नहि बुझि पायब कि अहाँ कतऽ छी, जे रोमी साम्राज्यक अंत बाहरी शक्तिक द्वारा नहि भेल अछि। कने ध्यान दियौक, रोमी साम्राज्यक अंत बाहरी शक्तिक द्वारा नहि भेल अछि, किएक तऽ इतिहासकार एहि बातक साक्ष्य प्रस्तुत करैत छथि। वास्तव में भविष्यवाणी के अनुसार रोमी साम्राज्य पुनः एक बेर एके संगे आयत, ई कहियो नहि मुहत। ई तऽ आंतरिक भ्रष्टता और आंतरिक आन दोसर कारण सँ नष्ट कयल गेल, किएक तऽ ओ अछि जे मसीह विरोधी छथि आ जे रोमी साम्राज्यक पुनः सम्हारि कऽ रखताह। ओ संसारक निरंकुश प्रशासक बनौतथि आ हुनका के नीचा कऽ सकैत अछि, मुदा ओ नीचा कयल गेलाह। प्रभु यीशु मसीह हुनका नीचा कऽ देतिक जहन ओ एहि धरती पर औताह। एतद चारिम लोहार प्रभु यीशु मसीह के प्रतिनिधित्व करैत अछि। ध्यान दियौक, एतद चारिम लोहार प्रभु यीशु मसीह के प्रतिनिधित्व करैत अछि, हुनक प्रतिबिंब के रूप में देखावल गेल छनि। अर्थात चारिम लोहार प्रभु यीशु मसीह के प्रतीक छथि। ओ मात्र एक छथि जे रोमी साम्राज्यक नीचा कऽ देताह, जहन ओ महाकलेशक काल समय के अंतिम क्षण में औतिक। हमर मित्रवर, तैं ई बात कतेक जरूरी अछि जे प्रभुक वचनक पूर्ण रीति सँ पढ़नाइ कतेक आवश्यक भऽ जाइत अछि। कारणे किएक तऽ पवित्र पोथीक कोनो भविष्यवाणी निजी नहि अछि आ नहि एहि बातक एहि तरह बताओल जा सकै छै, किएक तऽ वचन स्वयं किछु नहि कहैत अछि, मुदा समग्र रूपे कहैत अछि। मुदा एहि बातक तऽ परमेश्वरक महिमाक लेल उठावल गेल अछि आ तकरा लेल परमेश्वरक महिमा के उठेबाक आवश्यकता थिक। हमर प्रिय भाई बहिन, हमरा सभक ई देखबाक अछि कि परमेश्वर कतेक महानताक साथ एहि रूप में एहि बातक प्रतिनिधित्व कऽ देने छथि आ ई बात परमेश्वरक महिमाक बताओल गेल वाचा में देखाओल गेल अछि। आ जहन वचन अपन अनंत महिमाक कथा के कहैत अछि, ई बात रुचिकर अछि जे जहन प्रभु यीशु मसीह एहि धरती पर पहिल बेर आयल छलाह तऽ हुनका एहि बातक कम्हारक अपराधी में भेटल रहनि आर ओ पुनः आबैया छथि एकटा लोहारक रूप में। ध्यान दियौ, जहन प्रभु यीशु मसीह पहिल बेर एहि संसार में आयल छलाह तऽ ओ नासरत में रहैत, अर्थात हुनका वंश परंपरा सँ कमारक के काज भेटल रहनि, अर्थात बढ़ई के काज भेटल रहनि, जे काज ओ परंपरा रूपे अपन पिताक संगे करैत छलखिन। मुदा जहन ओ दोसर बेर एहि संसार में औताह तऽ हुनका लोहारक रूप में औतैत, किएक तऽ ओहि धरती पर अपन राजक स्थापना करताह आ यरूशलेम ओहि राजक केंद्र होइत। केओ एहि बातक अपन शब्द में एना बाजने छथि। श्रोता मित्र, केओ एहि बातक अपन शब्द में एना बाजने छथि, हम कने ओहि बातक देखबिक। एहि अध्याय को छोड़े से पहिने हम चाहब जे हाँ अपना अपन ध्यान, अर्थात अहाँ अपन अपन ध्यान एहि बातक दिस करियौ। समस्त दसो दर्शन में महान सतक प्रकट कयल गेल अछि। प्रथम, जे कि परमेश्वर इसराइली राष्ट्र दऽ कऽ नहि जा रहल छथि। दोसर, आर जहन परमेश्वर कहैत छथि जे ई इसराइल, यहूदा और यरूशलेम, हुनक अर्थ ठीक वएह भौगोलिक प्रक्षेत्र सँ छनि आ आधुनिक किछु समुदाय ई शिक्षा दैत छथि जे एहि ठामक लोक एम्हर उम्हर भऽ जेताह, अर्थात ओ सब एम्हर उम्हर चलि जेथिन। बहुत लोग ग्रेट ब्रिटेन, संयुक्त राज्य अमेरिका आ इजरायल आ 10 प्रजातिक लोकक लोक विधा में देखैत छथि। मुदा ई पूर्णतः गलत बात अछि, किएक तऽ बहुत विद्वान सब एहि बातक सिरे सँ निरस्त कऽ दैत छथि। हाँ, ई कहल जा सकैछ जे ई हमर राष्ट्रक महिमाक बढ़ाबैत अछि। हाँ, परमेश्वर हमर राष्ट्रक लोकक सँ प्रेम राखैत छथि। हाँ, ई बातक अहाँ बाजि सकलहुँ हैं, किएक तऽ पिता परमेश्वर समस्त मनुख जाति सँ प्रेम राखैत छथि, एहिमे संदेह नहि। एहि बातक ऊपर संदेह कयल सेहो नहि जा सकैछ। ई स्वयं अछि जे हुएक परमेश्वर आजुक दिन में लोकक जे चुनैत छथि हुनक मापदंड मात्र प्रभु यीशु मसीह छथि, अर्थात यीशु के दऽ कऽ ओ लोकक चुनैत छथि। आब एहिसँ किछु फरक नहि पड़ैत अछि जे अहाँ के थिकहुँ हैं, अहाँक रंग की अछि और अहाँक जिंदगी के पड़ाव कतऽ सँ अछि। अहाँ जँ मसीह में छी तऽ अहाँ चुनल प्रजा छी आर प्रिय प्रभु यीशु मसीह में ग्रहण योग्य छी। आ जाबे देर हमरा सब मसीह में नहि रहब, एहिसँ किछु फरक नहि पड़ैत अछि जे कोन देश सँ, कोन लोक सँ अहाँक सम्बन्ध अछि वा कोन धरती सँ अहाँ सम्बन्ध राखैत छी। एहि संसार सँ सब केओ जायवला छथि, एहिठाम सँ सब केओ जबैया छथि। अखन तऽ ई बात सेहो काज नहि करैत अछि जँ हमरा सब इसराइली राष्ट्रक लोकक रहब। हमरा सब तऽ ओहि नगरी के दिस ताकि रहल छी जकर बनबैया परमेश्वर थिकाह। ध्यान दियौक, हमरा सब तऽ ओहि नगरी के दिस, ओहि राष्ट्रक दिस ताकि रहल छी जकर बनबैया पिता परमेश्वर स्वयं थिकाह। और ई तऽ एक रोज परमेश्वरक लग सँ स्वर्ग सँ आयत, और यह तऽ हमरा सभक के महान आशा अछि जतेक लोग प्रभु यीशु मसीह संगे अपन जिंदगी बिताबैत छथि। मुदा परमेश्वर अपन वाचा के इसराइली के संगे नीक करऽ जा रहल छथि। ओ तऽ हुनका सभक लेल विश्वास योग्य छथि, आ जँ अहाँ हमर पाछाँ करब तऽ ई बात बड नीक रहत, किएक तऽ अहाँ बाजि सकलहुँ हैं कि विश्वास में अहाँ परमेश्वरक जोग बनि गेल छी, अर्थात प्रभुक नजर में आब अहाँ हुनक विश्वास जोग पात्र भऽ गेलहुँ हैं। अर्थात ई बात अहाँक अछि कि अहाँ आब हुनका नजर में पुछबैया भऽ गेलहुँ हैं। अब ओ अहाँक पूछताह, किएक तऽ मनुख कहैत छथि कि आब हमर केओ पुछबैया बचल नहि छथि। श्रोता मित्र, जहन प्रभु अहाँक संगे छथि तहन अहाँ एहि बातक कहियो नहि बाजियौ कि हमर पुछबैया आब केओ नहि छथिन। एतद मनुख एम्हर उम्हर भऽ कऽ एम्हर उम्हर ताकि कऽ परमेश्वर के महान विहंगम दर्शन के अपन जिंदगी में समाप्त कऽ दैत छथि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि अखन तऽ ई बात सेहो काज नहि करैत जँ हमरा सब इजरायलियो आर दोसर राष्ट्रक लोकक की बाजि सकैत छी। श्रोता मित्र, जहन दोसर बेर प्रभु यीशु मसीह एहि संसार में औतथि तहन ओ स्वयं सहस्राब्दीक राज में राज करतथि आ हुनक संत लोग हुनका संगे रहतनि, किएक तऽ ई बात पवित्र पोथी में बड़ स्पष्टता के साथ बताओल गेल अछि। हमरा लोकनि जानैत छी कि महाकलेशक काल में प्रभु यीशु मसीह एहि धरती पर नहि रहताह, किएक तऽ ओ मध्य आकाश में जहन कलिसिया के उठा लेवल जेतेक तऽ समस्त उठावल गेल कलिसियाक संगे ओ मध्य आकाश में हुनका सँ वार्तालाप करतथि, हुनका सँ मिलतथि। और यह बात समस्त विश्वासी के सिखबाक छनि, यह बात समस्त विश्वासी के संगे मानबाक छनि, जाहि सँ एहि बातक परमेश्वर स्वयं में एहि बातक बाजथि। और यह एक रोज परमेश्वरक लग सँ स्वर्ग सँ आयत, और यह में तऽ हमरा सभक आशा अछि। मुदा परमेश्वर अपन वाचा के इसरायलीक संगे नीक आ बहुत नीक रीति सँ करऽ जा रहल छथि। ओ तऽ हुनका सभक लेल विश्वास योग्य छथि, आ जँ हमरा पाछाँ करब तऽ ई बात बड़ नीक भऽ जायत कि अहाँ विश्वास योग्य हुनक पात्र भऽ गेलहुँ हेँ। प्रभुक विश्वास योग्य पात्र बनबाक जरूरत अछि। ई संभव अछि। अब जे हुएक, परमेश्वर आजुक दिन में लोकक जे चुनैत छथि हुनक मापदंड मात्र प्रभु यीशु मसीह छथि। ध्यान दियौक, आब संभव ई अछि कि जतेक हुएक वा जे लोक होयत जे होयत, मुदा परमेश्वर आजुक दिन में लोकक जे चुनैत छथि हुनक मापदंड मात्र प्रभु यीशु मसीह छथि वा वह मात्र मापदंड छथि। अर्थात यीशुक दऽ कऽ जे लोक चुनायल छथि। आब एहिसँ किछु फरक नहि पड़ैत अछि जे अहाँ के थिकहुँ, अहाँक रंग की अछि, अहाँक जिंदगी केहन अछि, अहाँक जिंदगी के पड़ाव कतऽ सँ अछि, अहाँ कोन धरती सँ स्वयं के जोड़ि कऽ देखैत छी। आ जँ अहाँ मसीह में छी तऽ अहाँ चुनल प्रजा और प्रिय मसीह में ग्रहण योग्य छी। आ जाबे धरि हमरा सब मसीह में नहि रहब, एहिसँ किछु फरक नहि पड़ैत अछि जे कोन देशक लोक हमरा सब छी वा प्रभुक संगे हमरा सभक संबंध कोन तरहक अछि। जेनाकि हम आरंभ में अहाँ से कने बाजने छलहुँ हेँ कि एहि अध्याय को छोड़े से पहिने हम चाहब जे अहाँ कने अपन ध्यान एहि बातक दिस करियौक। समस्त दसों दर्शन महान सत्य के प्रकट करैत अछि। जाय दर्शन के जकरिया देखने छलाह, जाय दर्शन के परमेश्वर जकरिया के देखौने रहते कि अहाँक ई बात प्रकट करबाक अछि। समस्त दसो दर्शन में महान सत्य के प्रकट कयल गेल अछि, जे बात जकरिया के द्वारा प्रकाशन में आयल छलैक आ जाय बात सँ मनुख जाति बहुत बेसी फायदा उठा सकैत छथि। सत्य के प्रकट कयल गेल अछि जे कि परमेश्वर इसराइली राष्ट्र के दऽ कऽ नहि जा रहल छथि। और जहन परमेश्वर कहै छथि जे इसराइली राष्ट्र यहूदा और यरूशलेम, करे ध्यान दियौक, जहन परमेश्वर कहै छथि इसराइली राष्ट्र, अर्थात परमेश्वर ओहि बातक बताबैत छथि जे इसराइल यहूदा अछि आर यरूशलेम अछि, हुनक अर्थ ठीक वएह छनि, अर्थात भौगोलिक प्रक्षेत्र सँ छनि, जे भौगोलिक प्रक्षेत्र जतऽ यहूदा और इसराइल राष्ट्र छलैक ठीक वही सँ छनि, एहि प्रक्षेत्र सँ छनि। आ आधुनिक किछु समुदाय एहि शिक्षा दैत छथि वा ई शिक्षा दैत छथि जे ई सब मनुख आन देश में दोसर देश में चलि गेल छलाह, ओ सब दोसर देश में बसि गेलाह, ई हुनक देश भऽ गेलनि, अर्थात वएह देश ई देश भऽ जेतैक से नहि। मुदा पवित्र पोथी बाइबिल एहि बातक स्पष्ट करैत अछि कि हँ, अहाँ भने बाजि सकलहुँ हेँ कि हुनका कारणे, अर्थात प्रभुक लोकक अयलाक कारणे अहाँक देश आशीषित भेल, से भऽ सकै छै, अहाँ बाजि सकै छी ई बात, मुदा ई बात नहि थिक, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल में बड़ स्पष्टता के साथ पूर्णतः एहि बातक बताओल गेल अछि कि जाय बातक विषय में बताओल गेल अछि ओ यैह थिक, अर्थात हमर राष्ट्र, अर्थात सब मनुख के अपन अपन राष्ट्र सँ प्रेम रखबाक छनि। किएक तऽ परमेश्वर सम्पूर्ण राष्ट्रसँ प्रेम राखैत छथि, समस्त राष्ट्रसँ प्रेम राखैत छथि, किएक तऽ सब ठाम मनुख रहैत छथि, किएक तऽ मनुख के ओ स्वयं अपन हाथ से बनौने छथिन। एतद हुनका अपन प्रभु पर बड़ भरोसा छनि और अपन प्रभु के संग रहे में हुनका बड़ मोन लागैत छनि, अर्थात अपन लोकक संगे रहे में परमेश्वर के सेहो बड़ नीक लागैत छनि। यह बात सिखबाक अछि। हाँ, परमेश्वर हमर राष्ट्रक लोक से बड़ प्रेम करैत छथि, एहि बातक अहाँ बहुत बेर बाजि सकलहुँ हैं। अब विदा दिअ, किएक तऽ अहाँ से विदा होय के हमर बेरा भऽ गेल। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।